देखी तोहर बहू खाना बनेलको बुझली तू हाँ। प्रेम से हमरा खा के कह से तोरा खाना केहन लगे ले ले निमन लगे हो ना ये खा के रहू हम सब आय देखी ओते गलती तऽ केबे केलको लेकिन एक बेर नहीं स्वीकारलको जे हम आइ हम गलती केली आरोप के कहाँ पर देलको तऽ लवली पर लवली कहाँ दुनू का धया देलके मरचाइ बुकनी आ नून आ ओतने कहाँ सुनी ना और की कहलको बहिन के बारे में छौरा आबै छै रे कहाँ दुनू राति राति के मिलै ले एते दिन तऽ तू ही टा खराब छली लवली आब के हमर बारे में? बेटियो खराब हो लवली अच्छा के बारे बारी में? में छौरा के भेटलियै कहाँ दुनू उ देखल के ओकरा प्रूफ है गै माय तू बात नहीं बुझबी ई त अपने क्या घाट के पानी पीने छे त कहतो ने अगर कोई ने पूछल के त हमर कपार में ले बथे ले आ एकरा ना एकटा बात समझा दे हमर बेटी के बारे में जो कुछ कहलको ना तो सीधे भगा देबो हम तू सब अस्थिर रह हम नहीं बर्दाश्त करबो तू सब अस्थिर रह ना एकरा की करे पड़तै से हम जानै छी रुक तू। सही जा। सही कहै छै ओकरा हम- दूध के धुअल सही कहे नहीं बना के दे छै खाय के मन त नहीं दो हमर बेटी बना दे जाबे तक ये घर में रहते एहना कलह उठले रहते एकरा हम हजार बेर कहलिए चलि जो जाइ छै आ फेर चलि आबै छै आइ तऽ एकरा हम खत्म कर देब जा! आइ तोहर आखिरी दिन छौ सुन तोरा बाप के ओते कहलियो दहेज खातिर लेकिन तोहर बाप सुनल को नहीं पूरा गांव में सब छोरा मोटरसाइकिल में चढ़ै छै जकरा कुछ नहीं छै से देखै छै मोटरसाइकिल घर में फ्रिज टीवी धरा सब छै लेकिन तोहर बाप की देलको हमरा लग हमरा लग लग की देलको तोहर बाप हैं हम गोर लगे छी माँ तोरा गोर लगला से हेतौ आ तोरा हम एते खाली खियाउ आ पालियौ हम गोर लगे छी हमरा छोड़ दियौ हम अपन माँ घर चलि जाइ छी चलि जेबही हम घुरि के नहीं आबब घुरि के नहि अभिये तोरा हम पुगा देबो आ जाहि दिन अभिये ओहि दिन जे जे तोहर बाप गछने छौ सारा चीज लऽ कऽ आबी बुझली कतऽ से हमर बाप के हमरा से छोट बहिन छै हमर तोहर छोट बहिन छौ ने तू जेबही घर ने तू कुछो हेतै बाबू तू हमरा छोड़ छोड़ बाबू तू छोड़े ना बाबू हमरा बचा ले हम एकदम ठीक कर रहल छियै एकरा हम मारिए के छोड़बै ठीक नहीं तू जेहन सत्यानाश करऽ जा रहल छी अरे एकर मन चर बड़ बढ़ि गेल छै से बात नहीं तू पहले हमर बात के बुझ एहि समाज में जन छी तू जखन तू एकरा कुछ करबिही तऽ तुरंत जे है से मतलब थाना के खबर कर तोरो भेजवा देतौ अंदर और हमरो भेजवा देतै घर में कोई रहल लायक नहीं रहतौ बुझलिए तही दुआरे ई तू राख जे जेना है ने बात के हम बुझै छी अरे अस्थिर से होते ने बैठ के बात करै छी ये बैठ के बात कर कथी बैठ गेलै ये हां ओकर सब दिन के ये छिछा कुलक्षणी के ठीक है तो ओकरा माने छै गप के ओकर शिक्षा इएह है लेकिन समझौले से होते ने कथी समझते कथी समझते ये समझे वाला बाप हो बेटी बात से बुझे वाला लोग नहीं छै बाबू तू बात नहीं बुझे छौ सुन ना तू उगतो नहीं बिल्कुल तू एकदम ठंडा हो दिमाग के ठंडा कर सबटा बात छोड़ दे उहे काबिल है अहीं काबिल छी हम सब मारि देला से समस्या के समाधान भऽ जेतै नहीं और बढ़बे करते बाबू एगो बात तू सुन ला रोकलह ने तू नहीं कोनो बात लेकिन आय के बाद वो हमर नजर के सोझा में नहीं रहबाक चाहिए अगर जो उ रहला तो हमर से खराब कोई नहीं ठीक छै अहाँ सब एना नहि करू हम चलि जेब अपने नैहरे मे रहबै लेकिन हमरा साथ अहाँ से एना नहि करू ठीक है ठीक है चल चल कथी कहै छह कनी हम केकरा केकरा समझेबै बाबू हम ही की कऽ सकै छी बताबो बाबू हम कथी करी हमर बाप गरीब है कतौ से देते देश से कतौ से हमरा देना करे हम केना रहिए केना जिए बाबू कनिया तू काना नहीं तू जा तो अपना बाबू के और फिर से समझबिह कि जे कुछ गछने है से सब दऽ देतै बोला तबे एकरा सबके मन भरतै बाबू हमर एकटा बहिनो छै बियाह करे ला अकेले हमर बाबू कथी करते से कहतु ना देख कनी हमरा जे करे के है से तऽ हम करबे करै छी ओ तऽ तू देख रहल छी। लेकिन आब हमरा समझ से बाहर के चीज बुझा रहा है। जा तू ही कोनो रास्ता देख, हमरा बस के बात नहीं है आब कुछ। की भेलो? की भेलो दीदी गे? की भेलो दीदी? दीदी केना करै छियै? बाबू दीदी गे दीदी ओले देखो ना कौन है। दैया दे ना दीदी कहले यार केना करै छै दीदी गे की भेलो दैया की भेलो केना करै छै गे बजबो करबा कि कनबे करबा? की भेलो बा? बाबू तोरा नहीं मालूम छ हमरा कथी ले पीटे छै मारे छै। सब दिन हम ये बात कहे छै बाबू तोर बाबू नहीं मोटरसाइकिल देलको नहीं फ्रिज देलको नहीं टीवी देलको, हम केना के घर में बाबू जीवे। सब दिन कोनो न कोनो बहाना लगा के हमरा पीटैत रहे छै। गे दैया बाबू हम नहीं जीवा। गे नहीं हपलेस हो ने तू, हम तऽ कोनो बस में लगले छी ने, हम देखै छी ई अवस्था में, एहि अवस्था में हम कुछ कऽ नहीं सकै छी। बाबा हम कथी करबै कहना? तू हपलेस नहीं हो ना, हम बनो बस में लगल छी आब। हमर कथी गलती छै बाबा? गे हम बुझली दैया कैला तू हमरा भावुक बनबै छै। आइ ई अवस्था में तऽ हम कुछ कर नहीं सकबो। एकटा ई दैया एकरा कोनो काम काज में पठेबै तऽ अपना सबके समाज की सोचतै? चारू दिसन से हम लाचार आ मजबूर भऽ गेल छी। आ रहि गेलै पोठिया, तऽ पोठिया के तऽ कोई पेटो पर राखै लए नहि मानै छै। हम अपने बड़ा चिंतन में छी दैया। आ एकरा कतौ काम धंधा में पठेबो करै छियै तऽ सब गलत नजर से देखै छै दैया आ गलत सोचै छै। हम की करू? अपने आर के साथ भगवान एना कैल करे छै। भगवान घर में कथी गलती केलिए छै अपने सब कथी दुख दैया? आब तऽ से बात तऽ छै दैया, लेकिन हमरा कुछ फुरा नहीं रहल ये। से बात के तू समझा के नहीं कहली? बाबू नहीं माने छै, हम बहुते समझालिए थाकि गेलिए ओकरा से। गे हम बल बस में लागल छी दैया। कहै छै जाबो तोहर बाप मोटरसाइकिल भी सर नहीं देतो तऽ हमरा दुआरा पर नहीं आबिया। आ नहीं कर तू आ चलि गेल है तऽ रह, अब की करबी? चुप ना दीदी। फेर वएह बात आ देखते छियै ने अपने, हम तऽ की सोचू आ की करू कुछ नहीं हमरा फुरा रहल यऽ। बेर बेर तऽ हम उएह झमेला देखै छी अहाँके। तऽ की करियै यौ? की करियौ, अहाँके ओते चीज सहकारी के नहि चाही ने, जे अहाँ दिए वाला नहि रहियै तऽ सहकार लिए के लागि। हम तऽ सोचलियै समय परिस्थिति अनुसार मिला कऽ दऽ देबै, लेकिन दिन प्रतिदिन और परिस्थिति कमजोर होइत गेलै। एकर एहि समस्या के तऽ समाधान करऽ पड़त ने। की तऽ अहाँ एकरा लऽ कऽ जइयौ, एकरा समझा बुझा कऽ ओकरा कहियौ। काका तू सब कथी देख के हमरा एकरा साथ बियाह कर देला? काका केना रहबै घर में? दादा हमर कोई इज्जत प्रतिष्ठा नहीं छै। की करबै, जाय तऽ पड़तौ तोरा वही घर में। काका हम तू मार दा काट दा लेकिन हम वही घर नहीं जबै, ये गांव में भीख दुख मांग के रहबै। तऽ से निमन होतौ? काका हम नहीं जबै। जाय तऽ पड़तौ तोरा वही घर में, ओते सामर्थ्य न हो तोरा बाबू के जे दोसर विवाह कर देतौ। हमर बाबू ओकरा एकटा कतऽ से दे दे एकटा तऽ मोटरसाइकिल? पहिने से है, एकरो तऽ विवाह करे के है। हम बुझै छी काका, पैसा डबा खातिर हमर बहिन सब नहीं पढ़ रहल छै, ओकरा कतऽ से देतै फ्रिज मोटरसाइकिल काका? दे ओकरा समझा बुझा के कहतै ने। तोर बाबू जतौ तोरा लऽ कऽ ओकरा समझा बुझा कऽ कहतै। बाप हम नहीं जेबै। गे दैया, आब एहिले तू रहबो करै छी तऽ अपना सबके समाज की सोचते दैया, ताहि दुआरे हम कहै छी चल एक गोली, हम अपने से समझा बुझा के नेमान के कहै छियै। हाँ, अपने से जाबै तखने होतै। तोहू तऽ समझाबै छी कि नहि समझाबै छी ओकरा? अब काका हम बहुते समझाइ समझाइ तऽ हम थाकि गेलियै, आब ओकरा हम नहि समझाबऽ सकबै। साहेब हमरे गलती बना दै छै, नीको चीज कहै छियै तऽ। लेकिन एतऽ रहला से तोरा तऽ आओर दुख होतौ ने। गे समझी समझी नहीं सब तऽ कम से कम बुझे वाला छै ने, कम से कम ओकरा तऽ बुझा सुझा कऽ कहतै। काका मते बहुत दुख करि लेबै, हम नहि जेबै। देख बौआ, अयले है तऽ 10 दिन रह, ताले उम्हर के अथी सब शांत भऽ जेतै ने, ओहो सब जे शांत भऽ जेतै तऽ 10 दिन के बादे लऽ जाकऽ आ ओहिठाम सबके समझा बुझा कऽ आ तब चलि अइहे। हम जाइ छी। हेतै हेतै राम चल जाओ। चल दीदी, चल घर में चल। ले चल घर दीदी, चल। दैया के लऽ के जो, आ, समझा बुझा के दही खाय पिए ले। अच्छा लागल के आय, अच्छा लागल। तो छो से हम नहीं करे है। चल बात कर दी कथी पागल छै, चल बात करै छी। कहिया बजेते हमरा, हे भगवान ध्यान दिह तू। हमरा बुझाई छौरी के पीछा दोसर छौड़ा तऽ नहीं ले गेलै की, ते लेट कऽ देलकै। कोनो बात नहीं, कथी करबै हम, कोशिश तऽ जारी रखऽ के ही। लेकिन तोरे कहै छियौ। तू छै? हाँ। कथी भेला? सुन तऽ एकटा बात कहै छियौ, तू सब दिना इतना कथी लए वेटिंग करैत रहै छी? तऽ हम अपन छैरा है तब नहि बैठू? हम सब चीज बुझै छी, बुझली ने? तू एहिठाम कैला सब दिन बैसल रहै छी, हमर पेरा ताकैत रहै छी ने? हमर इंतजार करे ले छोड़ि दही, बुझली? तू जे हाँ, कहि रहल छी से ठीक नहि कऽ रहल छी। तऽ तोर पेरा ताकैत रहै छी से तू बात नहि बुझै छी। कैला? कैला? तू एक बेर हाँ कहि देबही तऽ हमरा ई पेरा ताकऽ के आ ई बाट में धरना धरऽ के कोनो जरूरी रहतै? हाँ कहि के कथी करियो? हम अपन बाप के पगड़ी नीचा कर दियै? हम अपन बाप के इज्जत माटी में मिलबै ले नहीं चाहै छियै। एकटा बात तू समझ जो, आ जे तू हमरा पाछा करे में टाइम अपन तू वेस्ट कर रहल छी ना, ओते पढ़ाई पे ध्यान देबी ने तोरा लागी ठीक रहतो। आ पागल जखन पाछा नहीं कर हमर, बुझली? कनिको तऽ बात बुझ हमर, तू मन के फीलिंग्स नहीं बुझै छी। हम चाहै छी तोरा से दूर भऽ जाए, लेकिन हमर मन ई चाहबे नहीं करे है, तऽ हम कथी करिए? आ उ तोहर तोहर मामला छौ, तू केना करबी नहीं करबी से तू कर, लेकिन हम एतबी कहबो, हमर आइ से पाछा करनाइ तू बंद कर। हम जाइ छियौ, एतबी कहै ले रहे ताहि खातिर वेटिंग करैत रहियो। ले हम जाइ छियौ, ले। बिजली, बिजली सुन ना। मेहमान, मेहमान। कथी कहै छियै? कहलियै अपने से बात करबाक छल मेहमान। बाबू घर पर छै, इनका जे बात करे के छै घर में जाके बात कर। अपनहु रहती तऽ ठीक रहती। अच्छा चल लिअ। समधी जी नमस्कार। नमस्कार नमस्कार, आउ बैठू। सब कुशल छै ने समधी जी? हाँ, सब बढ़िया, खूब खुशी रह करियौ। कतऽ गेलियै? आ सुनू ने, कनि समधी एलखिन, पानि तानि दियौ ने। तऽ आओर सब समधी केना की है घर तक के हाल समाचार? तबियत ठीक रहैया ने? आ की तबियत ठीक रहत समधी जी, सब कुछ तऽ तेहने छै ने। लेतै पानि? लिअ पानि, पैर हाथ धो। ए, की अब ठंडा में प्यार हाथ धोए? अच्छा तैयो पूरा कऽ लै छी। मुँह उठा कऽ बेटी के नना अबै छै आ जे गछना रहै छै ओ देले न होय। हे कथी चुपतै ये? आँय, एते दिन तऽ चुपे के कोनो चीज नहि देलकै आ कहियो कुछो नहि देतै। बुझाइ जान गेलियै कोन भीख मंगा खानदान में बियाह कऽ लेलियै। कहियो कोनो चीज के आशो नहि भेलै जे कुछो पठेबो करतै। कही ने पूछ लियो आबो देतै कि नहि देतै से कहि दै लए। आ देखल जाओ समधी, बौआ के तऽ विवाह शादी कऽ देलियै। आ विवाह शादी केला के बाद में कनिया के तत मन खराब भऽ गेलै, इलाज करबैते रहि गेली आ कनिया चलि बैठ गेलै। अपने सबके तऽ सब बात जानकारी है समझी जी। हम गछने छी से चीज हम बिसरि गेल छी से नहि छै, याद है, हम बनो बस में लगल छी। जो समय साल परिवर्तन हेतै हम देबे करबै, लेकिन कम से कम अपने सब बात बुझल जाओ। कहिया देतै? आँय, अपना टाटी पर चलि जेतै तब देतै? आँय, एते दिन से तऽ इंतजारे कर छै, साल लागल जाय।